आओर अहाँ एखन देखिए रहल छियै एहि प्रकारसँ जे कतेक सुन्दर तरीकासँ होइ छै, कतेक सुन्दर जे छै से ई भव्य जुलूस निकलल छै। एहिसँ बता दी जे 15-20 साल पहिले ई सब चीज ओतेक नहि देखैके लेल भेल छलै। आदमी हिन्दूके अगर बात करी तऽ ओसब ओहि प्रकारसँ जागरूक नहि भेल छलथि यऽ, लेकिन आब सबगोटा जे छै से जागरूक भऽ चुकल छथि। जय मिथिला। रामनवमीके शुभ अवसर पर अपने सब गोटाके जे छै से हार्दिक दिलसँ स्वागत अइ, हार्दिक अभिनन्दन अइ। आइ सनातन धर्मवासीके लेल बहुत खुशीके दिन छै। आजुके दिन प्रभु श्री राम जीके जन्म भेल छलनि। या हमरा पाछू जे छै से अहाँ देखिए रहल छियै जे जे प्रकारसँ जे छै से एकटा भव्य शोभा यात्रा निकललै हँ। दरअसल रामनवमीके शुभ अवसर परमे जे छै से ई शोभा यात्रा निकलल छै। हम अहाँके लगातार देखेबाक प्रयास करब। आओर एहिमे सुन्दर जे छै से भगवानके झाँकी बनायल गेल छै, जाहिमे अहाँ सब ओहिना देखिए रहल छियै जे कतेक सुन्दर जे छै से एहिठिमा सबगोटा जे छै से गेरुआ वस्त्र पहिरने अर्थात भगवा वस्त्र पहिरने जे छै से अगुवाइ कऽ रहलखिन। आओर सामने जे छै से तिरंगा लऽ कऽ एकर अगुवाइ भऽ रहल छै। आओर अहाँके पाछू ओहिना देखाइत हैत जे ई सुन्दर सन जे छै से ई गाड़ी सजल जे छै जे आबि रहल छै, ताहिमे प्रभुके प्रभु श्री रामजीके जे छै से ओ प्रतिमा बनायल गेल छै। एकटा व्यक्तिके ओहि प्रकारसँ सजायल गेल छै, ओ हुनका सवार छनि। आओर सङ्ग सङ्ग पाछू देखिए रहल छियै अहाँ जे चारू साइड आदमीके एतेक भयङ्कर भीड़ छै आइ प्रत्येक जगह पूरा भारतमे। हँ, ओ अलग बात छै जे भगवान श्री रामके होइ नहि होइ पर सेहो सवाल उठि जाइ छै आओर कोर्टके प्रमाणो देबऽ पड़ै छै या भारतेमे, लेकिन तथापि सनातनी जतेक भी गोटे छथि, जतेक भी व्यक्ति सनातनी छथि, हुनका सबके जे छै से अपन आदर्श मानै छथिन भगवान प्रभु श्री रामके। आओर अहाँ एखन देखिए रहल छियै एहि प्रकारसँ जे कतेक सुन्दर तरीकासँ होइ छै, कतेक सुन्दर जे छै से ई भव्य जुलूस निकलल छै, भव्य विसर्जन शोभा यात्रा निकलल छै। आओर एखन हमसब जे छै से दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखण्डमे छी, बेनीपुरमे छी, बीच बाजारमे। आओर ई जे छै से एखन हमसब एहि रास्तासँ गुजरैत रही तऽ अचानक जे छै से आइ देखलियै, तऽ हमसब एहिठमा रुकि कऽ देखेबाक प्रयास केलहुँ। आइसँ बता दी जे 15-20 साल पहिले ई सब चीज ओतेक नहि देखैके लेल भेल छलै। आदमी हिन्दूके अगर बात करी तऽ ओसब ओहि प्रकारसँ जागरूक नहि भेल छलथि यऽ, लेकिन आब सबगोटा जे छै से जागरूक भऽ चुकल छथि। आ जे छै से ओहिना देख रहल छी अहाँ सब, हमर सहभागी अहाँके लगातार देखा रहल छथि कतेक सुन्दर जे छै से भव्य जे छै से एहिमे प्रतिमा बनायल छै आओर ओ सबगोटा जा रहल छथि। आ पाछू पाछू जे छै से कतेक सुन्दर आ भगवा जे छै से लहराइत सबगोटा जे छै से एतेक भव्य सुन्दर लागि रहल छथि। अहाँ सबके ओहिना देखाइ देतै। चूँकि एखन सड़कके किनारे छी आओर सड़क पर जे छै से एहि प्रकारसँ व्यक्ति सबके भीड़ है, अहाँ सबके ओहिना देखा रहल है। खास कऽ जय श्री राम के नारा लागे सब गोटा गेरुआ झंडा उठेने, जय श्री राम के झंडा उठा कऽ एहि शोभा यात्रा में शामिल भऽ चुकल छै। लगातार हमसब एकर कवरेज अपने सब गोटा के लगातार जे छै से देखाबैत रहै छी, लेकिन एहि प्रकारसँ अहाँके देखेबाक प्रयास करता। आओर एतेक सुन्दर भव्य यात्रा बहुतो जगह होइ छै, लेकिन सब प्रकारके होइ छै। कतेक तलवार सब सेहो छै जुलूसमे आओर प्रशासन सेहो छै, जाहिसँ शान्तिपूर्ण तरीकासँ ई शोभा यात्रा सम्पन्न होइ। आओर चलै छी पुनः आओर आगू जे छै से सुन्दरसँ अहाँ सब गोटाके दृश्य देखेबाक प्रयास करै छी।